हाँ गिरस के आलू रोपलिए? ना रोपलियो। तो नहीं रोपलिए तो के दे तू 500 रुपया? तिल लावे के रहले, मुरही लावे के रहले, चूड़ा लावे के रहले, आब कतऽ से लतै? अब लावा न लावा, हम बियाह करब तऽ कमबो, न करब न हम कमबो। बुझलिए तोरा बियाह करा देबो रे। हम की नहीं अथी में होतै, एहि माघ में नहीं होतै तऽ फागुन में करा देबो रे। कोन लड़की से सोसा होय, गेगा होय, आनर होय, लूल होय, नहीं होतु नहीं तऽ 3 महीना के जे लड़की ढीरा रहती तकरो से बियाह करा देबो, मगर ओहि गिरस के आलू रोप दीदी तब ना। अभी कथी खती पोता पोती सब, हम तू कथी खैबे से कर आँय। आब तऽ भौजाइ खोतो धोआ तऽ कतऽ से देबी से कही। देख कहै छौ आलू रोपऽ गेलै तऽ ओ बैठले हो घूरला। तऽ ई छड़ा नहि आब रोपल के गिरस के आलू तऽ कथी करबो आँय? तऽ कहाँ से लेबा तिल मिर्चा मुरही चूड़ा, कहाँ से लेबा? तऽ लेबै कि आब नहि गेलै रोपऽ तऽ हम चारि कोइ छी ने, आरो है देखियौ पड़ोसिया सब है। अभी चारू के जाइ छी कोनो खत्ता उता पछी कोनो पोखरिमे मछली मारबै तऽ हमसब लऽ अबै, तब जब बाजारमे बेचबै तऽ बाजारमे देब तऽ सब कतहु कीन लेब। आब ई छड़ा कहीं बियाह कऽ देला, बियाह कऽ देला तऽ आब कतऽ ई पूछोमे बियाह कऽ दी एकरा आँय से कह। तो जा लाबऽ का मछली मार के, हमहूँ जाइ छी घरे। हाँ तऽ जा तू जा। ओ बुआ आब कनिका हमरा भाई के मना के समझेबो न। देखो तऽ ई है पूस है तऽ पूस में बियाह शादी होइ है आँय? आब माघ अतै, माघ में लड़की खोजबै, फागुन में खोजबै, चैत में खोजबै, आब कतौ खोज के तऽ हम एकरा बियाह कहिए देबै। भाई तऽ छोड़ि देबै कुमारे से कनिका समझा दो। आइ नहि गेलै ओ गिरस के आलू नहि रोपलकै है तऽ 500 रुपैआ नहि देलकै है। आब कथी देबै हम अथीके बुढ़ियाके? आ बुढ़िया कतऽसँ लतै तिल अथी सब मुरही तिल चूड़ा ई सब कतऽसँ लतै? आ पोता पोती सब मुँह तकतै एहि पबनीके दिनमे। एहन कोन भेलै एकरा सोच है? घर हमर फोड़ि देलक, की कहियो, घर फोड़ि देलक। के ने के एकरा सिखा देलकै यऽ, बकचौरा वालीके सिखा देलकै यऽ, की कहियो। आब हमर घर निमनसँ फोड़ि देलकै यऽ। आब देखो तऽ ई कहाँ है, कनिका समझाबो हमरा भाईके। आब कतहुसँ तऽ व्यवस्था करऽ पड़तै। से चल आइ मछली मारऽ जेबै, बुझल? आब कोनो पोखरि उखरिमे खत्ता उत्ती उपैछ उपाछि के तऽ मछली मारबै तऽ काल्हि खुना पिरारी बाजारमे बेचबै, तब ओहिसँ देबै। तऽ आब समझाबो ने एकरा, चलते मछली मारा तब ने होतै। ला ला तू सब समझबो। हम जे जाइ छी काम धंधा करऽ, आ कामो नहि करै छी, की फायदा एना? देखै छी गाँव भरके लोग हँसैत है, हम भाय न बियाह करा दैत है। हम काम केना करू? हम सब दिन कामे करते रहू आ गेलियै, हमर भाय बियाह न करा दैत है। अहूँ सब जै जवार छी तऽ अहूँ सब न केलहुँ। हम भायके कहै छी से हँ अगर तू भायके बियाह करा दौ। बियाह तऽ मानि के चलू समय से तऽ बियाह होइबे करतै। अखन तऽ ई मानि के चलू ओकरा मास है, अहाँके माघ फागुन चैत बैसाख होतै तऽ ओहि सीजन सीजन अनुसार मे बियाह करत ने अहाँके भाय। हँ तऽ कहू हमर भायके हमर बियाह करा दौ। आ तऽ ओ तऽ बियाह तऽ होइबे करतै, बिना बियाह भेल कोइ रहलै संसारमे? नहि रहलै। अहूँके बियाह होतै। माघ फागुनमे हमहूँ सब बराती चलब, शादी होइबे करतै। लेकिन दोसरके बात नहि सुनू, सुनू आब ओना नहि करू। आब चलू, आब जे अहाँके भैया कहैया कतऽ दिन देखने है ओहे मछली मारऽ के लागी चलू आब सब। चल चल, मछली मार के अबै छी आ बेचब अथी करब। चल हे भाई। तऽ बियाह कराइए दिअ। भाई ये सुन ना। हँ। ई ई पहिने चल ने खून गिलास चारू कोई दारू पी ले, ठंडा है। हाँ। आ दारू पी लेबे ने तऽ देह गरमायल रहते ने तऽ कतनो पानी में ढुके मछली मारि लेते। हाँ, चलू भैया। चल, वही दारू। चलो भैया, चलो। उठा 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 बुआ, उठा उठा, उठा। बूढ़ भऽ गेलै। लाठी कहाँ? लाठी लिए दे। चलो भैया। चल, चल। पहले पिया पहले। चल हाँ, चलो चल भैया। ओकरा भट्टी में कनिटा दारू पी ले। हाँ, चलो पी के आओ। चलू पहिले। दारू। चलो भैया, चलो चलो। बौआ सुशील। कोनी चलब। आब ये ये नहीं आए, कनिका एक गिलास मारि ले। चलो भैया। ए कतौ बैठे वाला ना आबे, ए खपा बैठे वाला ना आबे कतौ। ए बैठे वाला नहीं, बैठू नहीं पके पर सबके है। हाँ, सब पके पर नहीं बैठे वाला। ए हे, तू सब बड बोले छा, किनका हट हट के बैठा ना, हमरा नहीं होय बैठ, बूढ़ सूढ़ भेल ने। पलथी मार के बैठना। ए अहाँ के बुझाए खपा वाली एते ढौआ दै छी। एते चिकन घर बना लेली कोठा आ एगो टेबुल कुर्सी नहीं राखल। बाहर सोहार के रखले छी, अहाँ केना बजै छी? ए, तऽ घर बना लेली कोठा, एगो कुर्सी टेबुल नहीं राखने छला। सरे कहले छी। दारू लाउ, एक एक बोतल चार रुपए पी लै छियै। कसे में से देम, कस में से। केना बोतल? कसे देबे? कसे दारू की आ बढ़िया कस वाला नहि होइत ने, आ निमन नहि होइत ने। पैसा नहि देब, तब पैसा नहि देब। तऽ अहाँ कथी कहब हमरा? हे तऽ नहि पियै, अभियो छोड़ि कऽ चलि अहाँ तऽ बड़ा नहि नहि, हमरा सुखी बायो सुखी पुराली के दुकान में चल। कोई अबैया, कोई ने बखेरा केलक। अरे बुढ़वा के हम हमरा तऽ के पियै, अहाँ बड़ हमरा तऽ के बखेरा पियै। करै छी यौ। अच्छा भैया, बोतल के बोतल हम नहि, पियै छी। पहिले पी के लाउ गिलास लाउ। जे पी के तऽ देख। हाँ। भुइयाँ में पियो, गिलास में आबे। चुपू ना, नहि बाजू ने, दै छी। हाँ लाउ। लिउ। लाउ गिलास लाउ। या दै छियै, अहाँ तऽ बड़ बजै छी यौ बौआ। आरो दियौ ना गिलास चारि दै आदमी छी, है। सबके दै छी। आ लिअ, ये ये एते एगो, ढौआ दूगो, कमा के तीन, केकरा ला चारि। धरै छी? ई दूगो के केकरा? शीशा के गिलास केकरा देलियै, ला धरै छी? एगो के स्टील के गिलास देलियै, एगो बेटा है, पुतोह चाह है, पियलियै। आ पोता हे? है, पोती भेलै। मोना हाँ। आइ दिन से सोची एकरा में से दारू नहीं पीके। आ देखियौ ने, पहिले पी के देखियौ ने, कनी बढ़िया है। गिलासे देखै छियै हम, कने एगो स्टील के दै छियै। आब गरीब दुखिया छी, भरखर से आ ई कोठा बना लेली ओहि ने। तऽ ओहने एगो दूगो रुपैआ जमा करैत करैत बनेलियै या ये बौआ। तऽ कोठे एगो बनाए एहने होइ छै। आ ढौआ हमही सब दै छी ने। तऽ ढौआ यहाँ दै छी तऽ हम दारू तऽ दै छी ने। तऽ दारू ओरिजिनल देला से दारू दै छी। दारू देला से नहि होइ। नहि, दारू तऽ अहाँ पीउ अच्छा। लो, लो, लो। धरू भैया, धरू। टेस्ट कऽ के देखियौ ने बौआ। पहिले टेस्ट करू भैया। लाभ धारा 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 धारा। पेट वाला भैया दा। हाँ ला ने, दहो ने सबके। पिया ना। बड़ कारा दारू है। दारू तो बहुत कड़ा हो। नहीं नहीं, तब हम चलबै छी के। बड़ा दारू है ताहि बौआ सब। अहाँ सब एतेक दिन से दारू जे पियै छियै तऽ कुछो नहि जानै छियै। नहीं नहीं, अहाँ आइ के दारू नहि है। जानै छी दारू किछो। है। ये नहीं, सुनो ना, एकरा लग खोपा वाली लग बड़ कारा दारू, नीमन दारू रही, ओहि दुआरे हम सुखी पौर वाली के छोड़ के चलि अबै छी। दारू लागे वाला ओ कस है, बढ़िया दारू छै, पियू ने अहाँ सब। बढ़िया दारू। नहीं नहीं, पियै छी तऽ बुझाइ हमरा। हाँ। करेजा उरेजा सब डहाइ है नहीं सुशील भाई? हाँ। हाँ। करक दारू। दोसर दिन हे, के दारू। आदमी दारू पी के जाइ छी एक बोतल, बुझलियै? हाँ। एक बोतल दारू पी के जाइ छी आ मछली मारि के लाय, मछली खायब। मछली खाइ छी? मछली तऽ हम न खाइ छी। तऽ दारू हो तऽ नहि खाइ छी तऽ हमसब मछली हमरा के सबके बेच भुजि हाँ, देब। अहाँ सबके मगर हम तैर के देबै सब। नहीं नहीं, हम तऽ बेच के लायब तऽ ढौआ देब तऽ ढौआ दारू। दऽ देब। ढौए दऽ देब। आ नहि तऽ मछली दऽ देब तऽ नहि होय। न न, ढौआ दऽ देब, हमरा बाल बच्चा है। हे, तऽ सुखीपुर वाली कहैत रहे मछलिए 2 किलो दऽ देबै तते दारू न पियब तऽ हमरा पियब। ढौआ देबै तऽ दालि चाउर सब किनबै, घरमे बाल बच्चा सब खतै ने। ठीक है ठीक है, हमसब बेच के लायब। तऽ बाजार से बेचब तब देब पैसा। हाँ, तऽ बेचब तऽ देब। चल हे, बड मछली है, चल सबके उपैछ के आ मारि लेबिहे सोसी, बुझल मोहना? चल हे। हाँ। चलो दिनेश भाई। एनाहिते पेट हे, चलो, हे, मछली मारे। इनका एक गिलास आरो मारि लै छी। एक गिलास आरो, एक गिलास आरो मारबो, मारो हम तऽ हो लेबो। अब कनि पेट वाला भाई के दऽ दऽ। फाउ साउ में लेबो। अखन ओ हाँ। बड़का आबो भैया, बड़का रहा, बड़का रहा है। फाउ साउ कोन लेबो? हाँ, कनि हम हे सुशील, ना। ला ला फाउ। हाँ हाँ, रह दियौ, रह हे दियौ। जिनका रहबो ने वो ये जार हो जात, बूढ़ सूढ़ छी। हाँ, दऽ का बड़ा दादा मांग लेगा। हाँ। पिया पिया। अब चलो भैया, चलो भैया। ले ले, चलो। चलो भैया। अहाँ सब भागल कैला जाइ ए, छियै? चलो भैया। या ढौआ तऽ दियौ कम से हे, कम। अहाँके नहि कहले कि मछली मारि के अबै छी तऽ बेच के। कनिको मनको तऽ दऽ देबै। नहीं, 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 बेच ले फिरारी बाजार एना में। केना होती है बौआ, दारू पी लेबै नहीं। आ चलि जाउ। हमरा पर विश्वास नहीं करी। विश्वास करू, विश्वास। विश्वास करू आ के हे नहि। हे हे, तू सब बटर बटर कोन सार कहै छी, कोन बहै चो कहै छी? अहाँके एक रुपया नहि बुझत, कोन बेटी चोट कहै छी? ए, अहाँके पैसा रे बौआ, देखी तऽ। नहि नहि, अहाँके पैसा हे, पैसा नहि तू सब बुझत। चुप ना। आँय? कहै छी ने, कोन सार कहलियै, कोन बेटी चोट कहलियै, कोन बहै चो कहलियै? अहाँके एक रुपया उड़ि जाय तऽ अहाँ हमरा से कहबै? अहाँ तलमलाइ नहि नहि नहि, हम अबै छी मछली मारि हम के। तऽ मछली मारि के अबै नहि छी। जाइ छियै। लो। चलो भैया। हाँ बोल। चलो चलो। दारू ना ई पटना कथी जनल के रे? ई कथी चलो जनल के भैया। रे? ई चलो ना भैया। पता नहीं, एते एहन के कई गो के खाइ के खा लेबै, हम देवी दारू के दारू पी लेलकै या ई तीनू चार गो रहलै या भागि गेलै या। देखू तऽ केना करै छै। हमरा घरमे दालि चाउर नहि हवे, बाल बच्चा भुखले हवे आ ढौआ नहि देलकै एको गो रुपैआ। केना के दारू पी के सब भागि गेलै या। भऽ गेलै, एते दारू राखि लेलियै। चल ना खेत में, खेत में पिए। ए ए पेट वाला अथी से निकाल। ए मोहन अथी से निकाल। सुशील जो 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 निकाल निकाल बाल्टी से निकाल। चल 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 चल। हाँ चलो भाई, मछली मारा। ये है चल ना। भैया मछली भैया मत देखले हम। या ये भैया यही में, यही में मछली मारा गया। मार मार एहि में ले ले बाल में मछली। हां भैया, नहीं एहि में फेंक दे, एहि में के मछली सब मारि ले भऽ जेतो। हुल ना रे दारू एहि ले हुल ले तो हुल त आओ आओ। हुल। हां आओ। ऊपर ऊपर वो पाछा आ बूढ़ सब भेले ऊपर ना। हां ऊपर ना। हां ऊपर जोर से बोल। हां ले। ओ पाछा जोर से, पाछा जोर से। ले ए मछली देखै छी? मछली हो, मछली हो, मछली हो मोना भैया। हां ऊपर मछली हो, ऊपर से दो। हां मछली हो। हाँ बढ़िया मछली हो। लागल कनी और जोर से मारा। बढ़िया हो। भऽ जेतौ आब, भऽ जेतौ। हां ऊपर से जोर से। ई मछली अथी कले रुखन के पिए त जार भऽ गेलो हमरा। चार पीला भैया पीला। अब वो भैया देखो देखो मछली उड़े हो। हो, मछली उड़े हो। चल चल बाजार में, बिरानी बाजार में बेच ले आ तब हो जतौ सब कोई के। चलो चल। कोन मछली लेबै? कोन आय ई लेबै? ई बिगट ई ई है से गरा सिल्वर बिगट नैनी ई सब है बुझलियै। कोन मछली लेबै? कोन मछली आय कोन मछली लेबै? ला ला बनबो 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 बना दो गाय के जल्दी। भऽ गेलै मछली तोल देलियै, कहाँ के बना रहल है। ला कौन भाई? हां भाई दारू लेने आओ ना जार गेलो। मोहन हां भाई। भाई लेना ना कनका मोहन भाई दारू जो ना। हां ले ले आबै छी। ए पेट वाला दारू लागे ना रे भाई। जो दारू दारू लाबै है मोना लाबै। सार कहीं के दारू नहीं मोना लाबै है दारू। हैं मोना लाबै। ए मोहना कखन त आते दारू लगे ओते काल सार मोहना के पठा भाई। सार दुश्मन है। नहीं भाई हो बढ़िया हो। ए दुश्मन है उ सार। अबै हो। मछली बिकायल? हां मछली बिका गेल। मछली बिका गेल त पैसा कहाँ है? त पैसा ए तू रहला कत? हम त मछली बेचे खाना में जिम्मेदार के बेटा बने छै रे सार। मछली बेचे हे ढौआ कत से देगे मगे? नो ढौआ बने का रहले मछली? ये मछली नहीं रहले। ए नो आई मछली त ढौआ ना एको गो रुपया गए। ए बुढ़िया जो ना जो ना तू बने ना ढौआ त ढौआ ना है। नो ढौआ घर छोड़ के जो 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 ओनी जो 50 रुपया भेटलो है। मुरही ला लिहा, चूड़ा ला लिहा, तिल ला लिहा, मिठाई ला लिहा। नहीं जे नहीं लेना तो तोरा तोहर बाप आइलो बकचौरा से, बकचौरा से आइलो बामी के चोदल के बकचौरा से आइलो तोहर बाप। सब के तू खोल देलक, नंगोटी खोल देलक हो तू चोदी कहे के तोरा। चल आई घर हम जे समझाबै छी ये लाठी में हम तोरा ठीक कर दू। हो ए पेट वाला आलै नहीं आबै। मछली बिका गेल और पैसो न है। पैसो है घरे दऽ देलियै तो दारू कथी से आबै? मछली लगी 1.5 किलो। हाँ तो पैसा कहाँ? 1.5 किलो तो पैसा छीन के लगे। ढौआ हमर से छीन लेतै। मौगी है, मौगी है आ मौगी ढौआ छीन लेतै हमर। नहीं यौ पैसा तो दो। ए मोहना भौजाई ललू हां ढौआ छीनैत रहलू। अच्छा बुझलियै? हां मीठा कीन के लऽ जाय पोता पोती के खिएला बुझलियै? अच्छा उ बात नहीं करलियै। हां 50 रुपया देखाती रहले रे भाई जो हमरा तो तो दियो ना। सार अहाँके पैसे लगे हमरा पैसा है धरी हाँ। देखी कतऽ है ढौआ वहीं जे नंगौटी तर में हम ढौआ राखने छी हाँ तो दियौ। हम भैया ए खोल हता या हाँ, तो नंगौटी खोलबै में तब ने। देखै छियै नंगौटी में ढौआ है रे वहीं जो ए, दारू पेट वाला ए है जो दारू हम भैया लंगौटी में धाले वाला है दारू पिएला ढौआ बान्हि के राखने छियै हाँ देखो हम भैया धाले चलो भैया दारू पिए दारू पीबे रे सार। हम तो 10 रुपया छो 10 रुपया चलो भैया दारू पिए चलो चल चलो चल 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 ए चल चल मोहन भाई चल ये अहाँ घर बाजार में ओहि मर्दावा के ढौआ अहाँ अपना घर वाला के केना छीन लेली छिनबै ना पचास गो रुपया नहि छिनबै घर वाला है तऽ उल्टा कमाइए बाले बच्चा लए कमाइए तऽ अहाँ मिला के बोलबै कहबै कि हमरा दू ढौआ आइ बाजार लागल है बाजार जाइ छी बाल बच्चा के नहि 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 छिनबै तऽ सबके दारू पी जेतै कहाँ जेतै कहाँ की करतै नहि करतै तऽ हम ओहिसँ छीन लेलियै दूगो धिया पुता ये, कथी ओहिसँ कहतै छीन लेलियै? हँ, दारू पी लेती मर्दावा कोरिया सब दिन के दारू पी हँ कोरिया बाबा दारू समझाबै नहि छी घरमे जाके हँ। कहियो नहि समझाबै छी चल घरे हां चलो ए हो जाए के रहलो तीन लागेला मीठा लागेला चूड़ा लागेला अच्छा चलो ए अथी सब लागेला तऽ आब कतऽ से बार पर से लबै दारू पी लेले हां ढेवा तो हम दारू पी पी गेली लेलियै तऽ बार पर से हम जेबै मारो बुढ़चोदी के बेटी के डर तोड़ देबै एही लाठी लऽ कऽ चल चलो हाँ भैया हम सुना आए महफिल के ओ समा। औ हमरो घर गई राज मोहब्बा में जोरी जोड़ी दलासी। जोरी रे खबर या कही रे जोरी भौजी सोना रे खबर अब कही रे जोरी रानी फूलवा कोई है कोई है कोई है नहीं हमारा संगे भिड़ने वाला नहीं तो आ जा है कोई? नहीं कोई नहीं है हां अब कोई नहीं लड़ने वाला है कोई नहीं लड़े रे नहीं यहाँ पर लड़ेगा ना घर में जाएंगे हां आ घर वाली जोरे लड़ेंगे जोरी हां हां जोड़ी अब डरब कोई देबै मारत लाठी से तोड़ देबै हो सुना हो महफिल के समाज रे घर हमर पड़ै भैया राज मोहबा में रे नैया यब लगै उदल सिंह आय! हां जोड़ी हां जोड़ी देवा हां रे खबरिया सुना जोरी रानी फूला का अरे खबर सुना ओ भौजी सोना का रे ऐसन कौन राजबारा भैया भौजी सोना पर उंगली उठाया अरे कौन राजबारा भैया रे रानी सोना पर उंगली उठाया भैया वाह! बड़ा भैया रानी फूला का डाटा रे माथ रे उड़ा देंगे यही मोहब्बा में। आय जोरी जोरी देवा राजा रे कोनी के जतरा है जोरी। अरे जल्दी बताओ। आज पूर्व की यात्रा है नक्कीन मासे शुक्ले पक्ष बौरा गुरुवारी। तोरे कारण में के फूला देलियै अफसन का फूला ये फूला ये तिल तिल कैला छिछाइ छै आ तिल किया देलियै कुत्ता के। अरे कोरिया तिल को ना खैला का कुत्ता आ मुर्गी के खिया देलियै ऐ बकरी के आ चूड़ा खिया देलियै गाय के। जोरी बाबा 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 तिल मीठा लगे तो कुत्ता के खिया दे तिल। कुत्ता रहले भूखले मरे कुत्ता के तिल खियाइले। ये बुढ़ तोरा पेट बा कुत्ता के पेट नहीं तो बकरी के कोहिया खत कतनो शेर रहतै नै तऽ बारह रहतै शेर मगर घर वाली लग सियारे बन के रह पड़ते। बाबा तोड़ देलक झाड़ुए झाड़ुए मारलक। बाबा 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 बाबा।